कहलियनि कि जे सीधा पानी बेटा जोड़ि कऽ नहि दै छनि जे अङ्गने अङ्गने पुतोहु मांगै छथिन। उ सरबा के बात की पूछै छी, उ सरबा तऽ और गोबर गणेश ये हैं, एको बेर बहू के देबारबे नहि करै के, एहि तरह के बात नहि करू, एको बेर नहि कही। आ देखियौ तऽ ककरा अंगना अंगना जाके कहि देलकै, आ ओहो एक मांगै लए दिन चलि के गेल। रहैत चाचा तहन ने 30 दिन के वएह ड्रामा छै। आइ हमरा से 2 दिन 3 दिन एलै हमरा से मांगै लए, बुझलखिन दै लए बस करू कोई कनी, बात नहि छै। बस करू अहाँ। लेकिन आब तऽ बुझियौ हमरा तरबा के लहर मगज पर चढ़ि गेल, मगज पर चढ़ि गेल। ई बात कतौ नहि ने अहाँ बाजलियै? नहि नहि, से तें फलामा के चलते ने पुतोहु हम आयल छलै। इनके कहलियन, हम जे दोसर लग कहबै तऽ कनि बुझै छथिन ने ओते हमरो एकेटा दिमाग बात नहि। इएह कन बमापुर वाली के उ एक नंबर के फोटल धन है से तऽ पता है ने, लबर सटकी तें एक चलते नंबर हम के। हिनका कहलियन कि जे चाचा मिलथिन ने, नहि तऽ हम जैतियन कनि घरे, लेकिन घर जैतियन तऽ हिनका पुतोहु बुझि जैते ने कि हमरा सासु ससुर लग एल हन शिकायत आइए करे। हम ओकरा देखियौ फिट नहि कऽ देलहुँ तकर बाद हमरा कहब। ठीक छनि, जा दुनू श्याम बहू के जाइ आइ एकदम फिट कऽ देबै, जाइ है छोड़बै नहि। बुझियौ तऽ कहै छै आदमी ई घरे के ने इज्जत आ नाम जे छै बुरबाबै छै एहन औरत, जहन सब चीज मिल रहलै हन तऽ दोसरा घरके देखाउसी कर। अरे दुनिया दोसरा अङ्गनामे खुशबूवला सब्जी खाय या चाहे गमकौआ चाउरके भात खाय, तऽ की अपना घरमे जे रहए से खायके चाही आ कि दोसर अङ्गना जाकऽ माँगि कऽ खाउ? कते शरमके बात छै। सएह बेटा यानी ससुरेके ने ई सब बदनामी आ पतिके होइ छै।